चंडाला बा मारी देलकै हो। ताहि दिन से कहै छलियै गै कुछो नहि कुछो कह देतौ हम, हमारा यत दही छलै। आ कंठ में लगा के बांधि देने। दुपहर के टेम। केना मारने छलै हुनका? हुनका गर्दन में साड़ी के लपेटा लगा के 3 भत्ता, तब ठेहुना जे है से उनका सीना पर धऽ के पेट पर, आ तब उ टाइट केने छै आ साड़ी के। की कहै छी? पेट में छुलका उड़ि गेलै, दबने लात और लल से। पट्टी गांव है ये, यहाँ पे हम लोग मौजूद हैं और यहाँ पे एक महिला को जो है वो मार दिया गया है। इन लोगों का कहना है कि खेत में दौड़ा दौड़ा करके उस महिला को मारा गया है, बच्चे के एक छोटी सी झगड़ा की वजह से। पूरा मामला क्या है इन लोगों से जानते हैं। क्या हुआ था, किया मरलखिन हुनका? मारल के कथी बच्चा के एकरा एकरा दुनू के बच्चा के झगड़ा भेलै, तऽ धिया पुता में झगड़ा भेलै, तऽ ई एलै गाम पर हमरा बेटा के मारि देलको जे इलाज करबी, तऽ कहलकै हम इलाज करेबो करेबो से चल तू, कहलकै हम नहि जेबा से घरे छी, जे खर्चा लगतै से हम देबो। तऽ एलै आ ई मे साटि देलकै। एगो बच्चा, एगो बच्चा एलै तऽ छोड़ा देलकै, आ ई बच्चा छोड़ा देलकै। तऽ कहलकै आइ मारबो काल्हि मारबो, 10 दिन में तोरा हम मारि देबो। मतलब एहि से पहिले अहाँ सबके ई अंगना में आबो के मारल। तऽ समाज सब की फैसला केलकै से तऽ समाज पूछतै, कहतौ पूछो समाज सबके। अहाँ के भेलियै? हम बहिन छलियै ओकर, मतलब बेटौनी से एलियै। फिर ओ किम्हर खेत कथी लए गेल छलखिन? घास धान कमे लए गेलै आ घास कटिते गाम पर एतै तऽ वएह 12-1 बजे मारि देलकै। बुझलियै कखन अहाँ सब? ई दुनू बच्चा नहि एलै ने, तऽ साँझ मे कहलकै कि मम्मी नहि एलो, तऽ कहलकै नहि एलै। तऽ पप्पा के फोन केलकै, पप्पा साँझ पड़ि गेल मम्मी नहि एला, धान कमे लए गेल से। तऽ सब केकरो अपन हेतै, तऽ ई सब से गेलै तो कैला। तकर बाद फोन केलकै दीदी कन्हैया मम्मी एलन ग, नहि हे कतौ नहि भेटे। हम कहलियै कैला रिस्क होतै, कहियो एबे नहि करै छलै। लेकिन कहलियै वे चंडाला बा मारी देलकै हो। ताहि दिन से कहै छलियै गै कुछो नहि कुछो कह देतौ हम, हमारा यत दही छलै। गै छलियै गै मंजू गै मारी देतौ। कहै छलै खेत में, खेत में मतलब सब कहि रहल छथिन कि दौड़ा दौड़ा के खेत में गाछ कर गेलै धान कमाइ लए, धान कमाइ लए साड़ी पकड़ि के आ इएह साड़ी लऽ कऽ आ कंठ में लगा के बांधि देने। दुपहर के टाइम में मारि देने। साड़ी पहिनने छलै। हाँ उएह साड़ी के पकड़ि के धान में पैर देलकै। एगो बुढ़वा खाद छिटै तऽ कहलकै कि मामा ई सब खाद छिटै छथिन, आइ कमा लै छै, काल्हि हमहूँ लात धऽ के आ एकरा कंठ पर दऽ कऽ दू गोरा चारि गोरा भए के दू गोरा भए के करिया सिया पेट आर में ठुसा मारने है कि कथी करिया सिया भऽ गेलै। मतलब ओहि सब जगह पर निशान। हाँ निशान है एहि सब में। अभी जे मरलकै से अभी कतऽ छै? अब किया नहि गेलियै? ओकर घर ओहिना रहै चमटोली में। अभी अभी प्रशासन सब आयल छलै, अभी ओ आदमी जे मारलकै जगह पर शक यऽ, ओ सब अखन नहि छै घर पर। आब की जाने गेलियै, नहि बुझल है अहाँ सबके? हमसब नहि गेलियै कतौ, हमसब तऽ अपना प्रशासन अखन आयल छलै? आयल छलै काल्हि। की कहले छियै ओ सब? अब इएह सब इएह बात कहलकै लिखल। की कहै छै, की कहि रहल छियै? न्याय मिलेगा आप लोगों को, यही कहता है। जे आदमी के अहाँ सबके शक यऽ जे मरलखिन या हुनका पकड़ऽ लए गेल छलै प्रशासन? नहि नहि गेलै, हम सब वएह मांग करै छियै काल्हि से, लेकिन ओ कहै छै हम ओना नहि पकड़ि सकै छी। से कहै छै हम एना नहि पकड़ब। जी हाँ। की अहाँ की कहि रहल छलै, केना मारने छलै हुनका? हुनका गर्दन में साड़ी के लपेटा लगा के 3 भत्ता, तब ठेहुना जे है से उनका सीना पर धऽ के पेट पर, आ तब उ टाइट केने छै आ साड़ी के। की कहै छी? पेट में छुलका उड़ि गेलै, दबने लात और लल से। बेरहमी से एक महिला को जो है वो मार दिया जाता है। इन लोगों का कहना है कि जो कपड़ा पहनी रहती है उसी कपड़ा से गले में फांसी लगा करके जो है वो उस महिला की जान ले ली जाती है बेरहमी से। इन लोगों का कहना है जिन लोगों पे शक है वो कुछ दिन पहले भी घर आकर के धमकाए हुए थे और बोले हुए थे कि इस महिला को जो है वो मारेंगे, और वैसा ही होता है। तस्वीर दिखा नहीं सकते क्योंकि बहुत ही दिल दहलाने वाली जो है वो तस्वीर है।